मरलियै, डुबेलियै, मुँह में देलियै, कोनो स्वाद नहि। हम घरवाली गेलियै, हम कहलियै, ये राशन वाला के 20-20 हजार रुपया जाइ छै, आइ ले नहि नून बुझाइए, ने हल्दी बुझाइए, ने मसाला बुझाइए, ने बनै छै दालि तरकारी। घरवाली किचन में से निकले, हमरा हाथ से मोबाइल छीन लेलकै। कहलकै, अहाँ तक देखियौ तऽ पहिने ठीक से, अहाँ दालि तरकारी से पहिने। अरे, हम एकटा लड़की के देखलियै, हम दाढ़ी बनवा रहल छी नाई के दोकान में, एकटा लड़की के। ओना तऽ दिल्ली में सरकार कपड़ा जे पहिरे छै, ओतऽ के धिया पुता सब बुझायत महादरिद्र के परिवार के बच्चा छै। हे, एतऽ दरक्का लागल, एतऽ बुझायत देने छै, एतऽ लागल केओ हबैक लेने छै, दर्जी कपड़ा घटि गेलै, एहन एहन कपड़ा रहै छै। ओहो लड़की एहने पहिरने रहै, एतऽ नोचल, ओतऽ फाटल। ओ टिपिर टिपिर करैत जाइत रहै। रास्ता पर मे कुकुर पड़ल, ओकरा नांगरि पर मे लात, नांगरि पर लात, जतऽ जींस फाटल छलै, गुद्दी समेत पार कऽ देलकै। हम खूब जोर से हँसलहुँ। हजाम जे, की भेल? फाटल छलैया। हँ, तऽ ताहि दुआरे सरकार एहन कपड़ा नहि पहिरी। ओना मोबाइल के बात करै छी तऽ बड, लेकिन खराबो चीज छै। एगो जयपुर में वो अपना घर वाला के मैसेज कलके जे मैं सही सलामत पहुंच गई हूं, कुछ ही दिन में आपको भी बुला लूंगी। वो मैसेज ओकरा घर बदला, घर वाला के बदला में दोसर के मोबाइल पर पहुंच गेले। वो बेचारा अपना कनिया के शमशान से डाहि को अबैत रहे, कन्हा पर कुल्हेर, मोबाइल पर में मैसेज एलै जे मैं सही सलामत पहुंच गई हूं, कुछ ही दिन में आपको भी बुला लूंगी। अहाँ कल्पना कऽ कऽ देखियौ जे ओहि बेचारा के ऊपर की गुजरल हेतै। कुल्हेर लेनही ओतहि टेक गेलै ओहो। बोल वृंदावन बिहारी लाल की। तऽ हाय रे मोबाइल। हो, हमर एकटा मित्र छथिन डॉक्टर साहब, आ मोबाइल पर छेड़ देलहुँ तऽ सुनैत रहू। राधे नाम छै हमर। ओ डॉक्टर साहब बोर्ड टंगने छथिन जे हमारे यहाँ कोई भी पेशेंट आए तो कृपया मोबाइल की भाषा में बात करें। हम एक दिन हुनका घर पर गेलियै, दुनू बेटा निकलले। एकटा के पुछलियै, की नाम छौ रे? हमर नाम ओप्पो। ओप्पो नाम तोहर? दोसर के पुछलियै, तोहर नाम? हमर नाम भैया, हमर काका वीवो, वीवो। हम कहलियै, बड़ सुंदर। तब तक में डॉक्टर साहब निकललखिन। कहलियै, डॉक्टर साहब प्रणाम, बड़ सुंदर दुनू बेटा के नाम रखने छी, मोबाइले कंपनी। आहा, राधे भाई, अहाँके तऽ बुझलियै हमरा मोबाइल से कतेक प्रेम यऽ। हम कहलियै, भौजी के नहि देखै छी तें, ओतऽ नहिरा गेल छै। कहलियै, की बात? तऽ सैमसंग आबऽ वाला छै। एतबे में एकटा छौड़ा लुढ़ियाइत पहुंचले। डॉक्टर साहब लप दऽ कर पेट पकड़लखिन, बताइए, आपके इंस्ट्रूमेंट में क्या प्रॉब्लम है? वो छौड़ा हमरे सनक अगत्ती रहे। कहलकै, डॉक्टर साहब, हमर इनकमिंग ठीक यऽ, आउट गोइंग खराब भऽ गेलैया। हँ, भोर में गेल छलियै तऽ हल्का फुल्का वाइब्रेशन के संग रिंग टोन, लेकिन कॉल नहि भेलै डॉक्टर साहब। डॉक्टर साहब कहलखिन, ठीक छै, तोरा 3 टा एसएमएस पुरिया दै छियौ, भोर, दुपहरिया, साँझ खइहे आ जखन पूरा कॉल हुअ लागतो, एकटा हमरो जइहे। जी, तऽ ई मोबाइल छै सरकार, बड्ड नीक चीज छै तऽ बड्ड खराबो चीज छै। बड़ा सुंदर अहाँ सब सुनि रहल छी। एक बेर चाहब, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार अपने लोकनि के। पाली के कृष्ण पूजा समिति के आभार प्रकट करै छियनि, हमरा सनक छोट छिन मैथिली के सेवक के अहाँ सबक बीच आनि आइ हमहूँ अपना आपके धन्य महसूस कर रहल छी। बहुत बहुत आभार अपने सबके, बहुत बहुत धन्यवाद। आब जो अहाँ सब आदेश दिए तऽ दूटा भऽ जाए नृत्य, डांस जकरा अहाँ सब कहै छी। हम तऽ डांस हमरा नहि कहल होइए, हम डांस कहै छी ओकरा। हँ, डांस भऽ जाए तऽ आउ चलै छी। दिल्लीसँ चलि कऽ आयल भाई विनोद साजन और हुनका संग सुंदर सन नृत्यांगना, जिनकर प्रस्तुति अपने लोकनि के बीच मंच के माध्यम से हैत। आउ चली फ्रांस, कराबी रोमांस, देखाबी एकटा सुंदर सन डांस। तब तक अहाँ सब एहिना keep smiling face always. Thank you.